कहिया भऽ गेलै आब जमेके भऽ जेतै कोइ बाजऽवला है है नहि जे कोइ बजतै तऽ बुढ़बा पछ लड़ऽवला है बुढ़बा कना कऽ झगड़ा करा देब भऽ गेलै कनिका पतला भऽ गेलै निठुर दूध एगो बोतल ढारि दे गुडिया गो दूध लेबा एलियै या नहीं, पानी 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 काकी पानी नहि हम बेचै छी वीडियो भऽ रहल है कुछ कहि दियौ कथी दूध है कि पानी दूध है तऽ पानी पानी करैया हैं दूध में हाथ नहि घोकार से कहि दै छियै यहाँ सबके पता नहीं है काकी के भैंसी यहाँ ना दूध दै नहीं काकी पानी देबै। ए सुगिया हाँ जो हमरा बाऊ के बजेने आ जाओ ते ए बौआ देखू आगि नहि मुतै जाइ छै अहाँ सब दूध खाइ छी भल मन से काम छै दूध हम जे हाँ। आगि मुइ देली तऽ पाकि जाय हाँ नहि मुतबै कथी हम हमर पाकि- बाऊ मुतै आगि हाँ बेसी नहि बात। रसीली के हमरा दुनू कह के कोन दासा ओहि दिन कहने रही आइ तऽ पकड़ा गेली ठोरे बार सतवार तीतो साहब समय पर ढौआ नहि देबै है बौआ छोड़ दू ना धोआ नहि लगा आई गई काकी एकटा बात कहता तोरा समय पर जे ढौआ नहीं देतो त ई पानी नहीं देबी तू दोसर के कैला हम तोरा एगो बात सुनियो देखियौ। कैला हम देखियौ, एगो बात काकी। सुनियो निकल ऐसा पानि मिलेली अरे कनिया हाँ हम सब तो देखलिए अपना आँख से नहीं नहीं अहाँ के कसम कसम खाइ छै झूठे के हैं ई कथी हो एमे अभी तो पानी हो आय ई कथी पानि धोआ छलै केहन आदमी है भैंसने दूध दुहै तऽ पानि धोआ पड़ै बात नहि। हम वीडियो कैलियै हमरा पता छलियै कि आदमी सब नहि विश्वास करतै देखी रह बौआ काकी एकटा बात कहता हाँ तोर कईटा भैंसी लग हो हाँ भैंसी तऽ है तीन गो बियाइल है ता हे यहाँ के बेटी ओ दिन कहले एकेटा है यहाँ के ना कहै छी तीन टा आ ओहि दिन अपने रहे कहने कि पाँच गो है नहीं बेरा बारी सब भैंसी बियाई है से बात ई एहि के मतलब अहाँ के भैंसी चारि पाँच दिन पर बियाह है हमरो पाँच टा कीन दू तऽ ये काकी लोपरी कोन जो केहन आदमी छै पाँच दिन पर कतौ बियाह तऽ यहाँ अपने बद छियै ई कनिया हे कनिया ए बहुवाला रे रे बहुवाला कतऽ गेलै ई सब घर में से कोई नहीं बजे है जे घर दुआर छोड़ काका के हाँ केकरा खोजे छौ तो अपन कनिया के हाँ पुतहुआ के आ बेटा के खोजै छियै नहीं छौ तोहर घर में कनिया नहीं छौ तोहर बेटा गेल छौ कलकत्ता वाली घरे दूध लाबेला हे दूध तऽ लाबे ला जाइ छलै हम भोरे भोरे तऽ उ सब कैला गेलै हौ कलकत्ता वाली नहीं पानी फेट के दूध बेची तैला गेली सबके पूरा गौवा गेल है ओकरा ल देख बौआ ओकरा बारे में तू फालतू बात नहीं बात नहीं तो चप्पल से चपली है वो ओकरा बारे में फालतू बात तोरा कल लाग जाइ छौ आइ कि जाके देखबा ए, कहियो पानी फेटबे नहीं करा तू सब केना कच्ची पानी फेट दे तो चलो ना अपना आँख से देखिया हौ कते थुथुर छा अच्छा ठीक है चल चलो देखी तोरा सबके देखा देतो बुढ़वा बुझलही ना तऽ हमही सब बजबै छी ना तऽ बजो ना के हो बजोते तऽ बुढ़वा खाली अहाँ के बात सुनत हमरा सबके बात नहीं सुनतै बेईमानी शैतानी कऽ के ढौआ लेली पानी के गे पानी वाली एक घोट पी कऽ देखी ना जेहने सब दिन पीबै छै तेहने ई सुआद है दूध ई चू देखी तऽ गे माय गे माय ए हाथ ने बाजार गिरतौ गे गानी पकड़ लेतौ हल्ला नहीं करू। हमर बुढ़वा ना हाँ। नीमन आदमी के लागी नीक है खराब आदमी के लागी बड़ खराब है सुन। तऽ आबऽ दियौ पहिले सुनो बेसी चढ़ू भरू बढ़ू नहीं हाँ। भले ही एक लीटर दूध बेसी दऽ देब शांत रहो हे हे हमरा घर वाला के अपना पक्ष में नहीं मिलाओ तो हम चीर के रख देबा हमने अहाँके 500 लीटर देबै ना सेहो नहीं चाहिए हमरा अच्छा ठीक है नहीं लू हम नहीं दूध बेचबे अहाँ सबसँ जा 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 आइ के बाद अहाँ दूध बेचल लायक रहब जो निकल ये सब पैसा। नहीं देबै हे हे ये कथी के हल्ला गुल्ला हो रहल है देखियौ तऽ आगरा ये देखियौ तऽ यहाँ बेटा के पुतोह के जमे के जमा कऽ लेलकै आ हमरा दूध दऽ कहे पानी मिले नहि है तै चलते मार कुन के गरियो अबै जे बजे पानी मिले रहे अहाँके बेटा पुतोह आ ई घोची सब काका सुन ना ये गोल से हो काका पहले बात सुन त मार कथी बात सुनते रे बाबू यौ यहाँ कोनो दूध भला गया यहाँ दूध होय है यहाँ एकटा दूध पी ले देखै छियै छियै, बाबा। देखथिन तऽ काका मेहनत लस्सी है एक करती दूध में देखथिन तऽ खाली देखती त ई मेहनत कथी के ई कथी देखे देखे छियै जमे ढौआ हम धरा लेबै बौआ देख लियौ केना करै है। हे पागल सब कहे के एकरा सन ईमानदार आदमी कतय दुनिया में रह आय वो इतना पान खाइ ले हमरा 5 रुपया देलके की बुझाइ छी तू बुझी जा है ने बार बार बजी जा ना बसतै बाजा दही ना तू केला ना करी कुछ ना आय तक तू जे जे कहला ना तोर सब बात मान लियो। एक बेरी तू वीडियो देखला हां आ तब देखो कथी करी है जे बाल्टीने के बाल्टीन जे पानी जे मिलबी है हटू देखो मोना नहीं करू। है देखो है देखो यहाँ बजे छी बेसी और पानी नहीं करू। आप कह आर सार बेटी ई पूरा टोला में हमरे बुरबक बनेने है। बौआ ये वो करवा छोड़ ई निसन दूध है ओहिमे कनिका छलिया मिला दे ने ई लो ई अहाँ के घर में पाइ नहीं लेबे करलू आ ई सब नहीं लेते तऽ हम गाँव नहीं बेचब। नहीं नहीं अहाँ अपन दूध राखू ना ले ना बौआ है हम नहीं लेबे बाबू कना नहीं एकरा कुछ कहै छै कुछ कहियो ना है ठुर है है तू सब जान जान खड़ी कर से है चल बौआ चल आ एकरा छोड़ देती ओहने काका जान तू सब हमरा सबके मारी छा गरियाबी छा एकरा छोड़ देबो है जान है जान हाय मुगी सार बेटी बौआ हे अहाँ के लागी मिठुर दूध छलिया रखने अपन दूध राखू अपना पास। बौआ हे देख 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 गांव के सब आदमी के सामने में हमरा बेवकूफ बनल छी आय बेवकूफ हम बेवकूफ हमर रमौल वाली है ना माटी नहीं ओकरा लागी पानी कनिका मिला के बैठा हसन तोरा खातिर हम गांव में सब आदमी से लड़े छलिए काले कलकतिया वाली ईमानदार आदमी है लेकिन केहन गद्दार आदमी छी बेईमान आदमी छी। हे देखली बुढ़वा त मार देती है वही के सागिर्दिए है। हे हम नहीं चले कहने हमर बुरबा निमन आदमी के लागी निमन है आ खराब आदमी के लागी मां खराब पानी मिलबै छी बौआ अहाँ शांत रहू। काल्हि से यहाँ के लागी 2 लीटर दूध ढौआ एक कोटा ए मिठुर दूध हम अहाँ के के मतलब पहले भैंसी के दूध पानी मिला के दै छलै तब नहीं नहीं यहाँ कतऽ चलि गेली पानी जतऽ मिलबै छियै ततऽ हे बौआ मारू हमरा हे कैला ने मारतै आय कैला ने सुन कथी सुनतै कथी सुनतै ये पानी पैसा के छहर मरत करे है आय सुन हे वना मारू हे गोर लगै छी। कैला ने मारतै हे गलती भ गेल कथी के गलती आब सबके सामने में यहाँ सबसे बजबै हमरा लाज लगै। अरे बस सबके सामने हम बेवकूफ भेल छी कुछ हम सब नहीं देखलिए हमर बाबू चप्पल जूते मारल किया हम सब आंख मुन कैला मारत देवर है हमर बाबू पूछियो ना कएगो भैंसी बियाल है क्या गो भैंसी बियाल? 3 गो बैठू ना हे हे 3 गो एकर बेटी कही एकटा भैंसी बियाल है ई कही 3 टा। आरो सार के एकटा भैंसी बियाल 5-5 डोल दूध बेचै छलियै। 2टा भैंसी के बच्चा मरि गेलै पट भेलै पट मरलै तऽ ओ हमर बेटी नहीं जानै छलै। नहीं जानत बेवकूफ हम छियै हम नहीं बुझै छियै भैंसी लगी हम नहीं पोसने छी बात सब चीज बुझै छियै। बाप रे बाप केहन बेईमान भी पानी के पैसा सबसे लेलकै या पानी धऽ धऽ के खिया खिया के देखो देखिया या वना ने मारू से कोन दै छी। हां यहाँ हमर साइन नहीं छी जे हमरा वना के पीटब आ दरब केना हम सबके चूना लगबै छलै आ तू सब केहन बेवकूफ आदमी जा आ जब पानी में दूध मिलबै है जा दूध में पानी मिलबै है कहै के चाही ने। बाबू भागो यहाँ तक दूध पिए छी है या नहीं त के जेती यहाँ से लात जूता खाए अहाँ के कह है तू चाय पी छा त चाय में थोड़े पता चली। आ वएह बात काका हो ओइ दिन हम घरे गेल रही कहत केना हमरा चपल लिए तू। है शांत रहू अहाँ सबके नहीं लेबा के है त नहीं आ हमरा जे एना मारि खियाबै जाइ छी से निमन नहीं है। फारम छी ओते बड़का रखने छी त की हम 10 लीटर दूध बेच लेली बड़ खराब वीडियो बनेने छियै नेट पर रखबै नेट पर त ठीक है रहे यहने यहने मौगी आजकल के मौगी पानी बेच के चोलीसी बहे। हां सियाबै जाउ नहीं लू अहूँ झगड़ा कर के दिया ना अहाँ के दूध अहाँ के भैंसी के दूध या देखो ना कते प्योर दूध है उठाउना दूध या प्योर दूध सुन। हां एकर जे है से कते 3000 रुपया लग 3000 रुपया लगते ना बुझलियै नहीं लेबा का छोड़ दे। हां 3000 3000 देखो बौआ हे गोर कथी रुक छै कथी गोर लगे छी जाउ निकले जा घर से कैला निकलतै हमरा घर से निकलू कैला निकलतै हमरा घर से दूध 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 प्योर दूध प्योर दूध देखै दूध पूरा दूध दहा गेलै। सुनियो त फकरे ने लगै है। आइ कनिका पानी मिला देलियै तऽ हमर पूरे दूध नाश कऽ देलकै अथी एखन नहि हमर बाबू मारे है हमर जब बस चलि जेन तऽ हमहूँ सब आके जुती ए चल चल ए सब पे कान खोल के सुन ले आज दिन से एकर दूध लेना है बंद जस करनी तस भरनी बड़ चमकै छै बड़ चमकै छै नहि अही दूध में मर जो डूब कऽ रे लोल चीरा आ लोल चीनी हम त नहीं बुझले छै आदमी के बीच में अहाँ के हम अपन मानै छी ए बे तो ताई छी के मान छी अपन साइ ने तऽ कथी कहले 60 कहै छी लीटर लीटर दूध खाइ छलियै से कंठ गोला ए ए वे पछ लड़ छल त तै दुआर त बुझाइ दै छले हमरा जे पहिले त पता रहत ना त टांग पकड़ के घिसिया के मारि यखनी तऽ हेरा देलियै हेरा आब हम दूध उठाना वाली लगमे कथी मुँह देखेबै पानी जाओ ना कल से भर लुआ लग के चल जाओ दूध में जब पानी मिलबे त कम सब मिलबे ने कि एके बार दूध में पानी हेला दे है केहन आदमी है कहतैया कहतैया कहते आइ भैंसी पिया गेलै आइ कनि बेसी संख्या बढ़ा देलियै हम पानीके ताहिके लागी ई दशा या उठौना वालीके कथी कहबै ई सब तऽ पूरे गाँव सोहरा कऽ देतै कान पकड़ै छियै दिन सब जतबे दूध होतै अपने खायब जकरे विश्वास होतै तकरे देबै दोसर तेसरके नहि देबै हम कहतै के पूरे नुआ ब्लाउज फोकरैने महकैया हे अहूँ सबके कहै छी कोइ गोरा एहन काज नहि करब दूधमे पानि नहि ढारबै पानिके पैसा पानिएमे जाइ है वएह देखियौ बुझलियै आ केना कथी भऽ गेलै अहाँ सब दूधमे पानि नहि मिलबै जाइ जाय हँ आ जँ नीक लगतै तऽ शेयरो कऽ देबै सब्सक्राइबो कऽ देबै आ लाइको कऽ देबै आ कमेंटमे लिख देबै बेल घंटीके दबेनाइ नहि बिसरबै।